हग माई खूर सन सन कानिया के जांग में चैके अग माई खूर सन सन कानिया के जांग में चैके अग माई छीला देबै जांग के क देबै फ्रेश अग माई छीला देबै जांग के क देबै फ्रेश अगे माई खूरा सन सन कानिया के हाथ में चाई केस। मम्मी। अगे माई खूरा सन सन कानिया के हाथ में चाई केस। अगे माई छीला देबै हाथ के क देबै फ्रेश। अगे माई छीला देबै हाथ के क देबै फ्रेश। लग जाएगी मुझको। अरे नहीं लगने दूंगी ना। अरे आपको पता नहीं है हमारे आलुआ खेत में हाँ। मोथा जो हो जाता था तो हम ही कमा देते थे 5-5 कट्ठा खेत हम ही मोथा को उखाड़ देते थे खुरपी लला को। मोथा मतलब? अरे मोथा मतलब घास हुआ, घास। अच्छा, हाँ। जो भैंसिया सब खाती रहती है। ये हाँ यही बात है। आउच, लग जाएगी, दर्द होएगा। अरे नहीं लगेगी, बर्दाश्त तो थोड़ा करिए। पूरा खेती के जे है हम जे है अते बोझा जे उठा उठा के जमा केली हन आ एखनो देखियौ खेत में पड़ले है का आ दुनू श्याम बाबू जे घुमि कऽ नहि एलै खेती में जे बुढ़बा की करै है की नहि करै है। अकेले कोनो कार्य करब तऽ होत। रग एतऽ हमर ससरि गेल, रग तगड़ि गेल। आ दुनू श्याम बाबूके कनिको चिंता फिकिर नहि तऽ बुढ़बा भूखले पियासले है कऽ। कनि पानिओ दऽ अबै छियै, कनि नाश्तो दऽ अबै छियै। जब खबर एलै अपने जे है सब बोझाके बनली हँ, थोड़े टलिएली हँ। अब अबै छै खा पी कऽ तब जाकऽ फेर गोल सबके गोलिया कऽ आ तुरते खेसवलाके बैला कुतरिया करा लेबै। एते चौकस पुतहुके की कहबै, बेटे सरबा जे है ओकरा मन है बढ़ेने। अच्छा। झूठो में अहाँ कहै छलहुँ। मुझे पार्लर जाना था लेकिन आपने कहाँ मुझको बैठा दिया। दूर जाओ, पार्लर में मैं रुपया खर्चा भ जाए। नहीं। आ झूठो के कहै छलहुँ बीट आनि दिया, बीट आनि दिया। आँय, इएह कहै छियै ने अहाँ? हाँ। तऽ हम कथी लए दोसर चीज में पैसा खर्चा करिए जब सब किछु के हुनर हमरा अपने यऽ तऽ झूठो में ना हम बर्बाद करब। ए, लाउ। अरे तोरी बाय, ई की भऽ रहलै हन? हैं, ई अंगना में कोन छौड़ी के बैठा कऽ जे है टांग के मालिश कऽ रहलै हन? रे रे छौड़ा। बाबू। रे शर्मा, की कहै छी रे? आय, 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 आय। की कहै छी तू? देखा देखा, जब खुरपी हम भिड़े ने चलिए तो- भोरे से उठली हम सबटा खेत के जे है गहूम के बोझा बान्हि कऽ टली एली हन का, आरो गहूम के बोझा पड़ले है का, आ तू ई की कहै छी? के छौड़ी है ई? आय? बाबू नहीं चिन्है छह? रे के है रे चश्मा वाली? अरे हमर बहू है, सुनरी बहू। आहि रे बाप, ई हम की देख रहल छी? आय, ई हमर पुतहु है रे। पापा जी मैं ही हूँ। रे रे कपूत नन्हा रे, ई की देख रहल छियै रे? ई साड़ी के छोड़ के ई छोटका पैंट आ ई कोनो कुर्ता पहिरने है। पापा जी ए? मुझसे साड़ी पहनना नहीं होगा अब। बाप रे बाप, रे कथी हम देख रहल छी रे? बाबू। रे जुग में भोर दुनू पानी कऽ रहल छा तू। बाबू हमरा कनिया के जांग में बड़ी लंबा लंबा केस भ गेलै, बुझला? हा। तऽ ई की हमर कर- कनिया कहलकै कि बीट आनि दिया ना बीट। हाँ। तो हम कहलिए कथी ला झूठो में पैसा ओहि में खर्चा करे ला जा। और मैंने अरे कहा- लाओ ना, हम अपने से छील दे छी साबुन लगा क आ खुरपी लऽ के छील देबे, एको रत्ती चरचरायत नहि। ओ तो वह तू केस के जे छील रहली हन। हाँ बाबू। पापा जी मैंने कहा 2000 रुपया दीजिए, मैं ब्यूटी पार्लर जाऊंगी, वहाँ पर बाल मेरा निकाल देंगे, पैर का हाथ का हर जगह का, लेकिन नहीं हे दिया आपको भगवान, लड़का। हे भगवान, ई की देख रहल छी? ई कोन कोन दृश्य देख रहल छी? ऐ या त चोला उठा ला तू, हमरा चोला उठा ला। नहीं त रे शर्मा, तू ही मार, तू ही मार, मार हमरा, हाँ, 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 क्या खुद से मार दे हमरा, मार दे हमरा। बाबू तोरा कथी ला मार दिया? कोन कोन लीला तू कर रहल छा घर में रे? ऐ तोरा जे कहीं साड़ी पहन जली, साड़ी पहनला कहीं? मैं नहीं पहनने वाली। बाबू बुझियौ त। एम्हर आब। अरे मॉडल युग के कनिया छे, बुझलह? ताहि दुआरे मॉडलिंग वॉडलिंग वाला कपड़ा सब पहिरै छै, नीक लागै छै ओकरा पर। तें रे मॉडल जुग के कनिया हौ तोहर, आँय तऽ लऽ जाई स्विमिंग पूल में, वहाँ पर देखे छौड़ा छौड़ी सब जे नहाइत रहैया, चुपकैत रहैया, आ तू हमरा ई मट्टी उभे वाला जे अरिया में स्विमिंग पूल बन छै से किया? आँय रे मेरा देखा। किया मट्टी धोइ छी अहाँ? बुझा ज्ञान छक बाबू हौ। आँय, हमर कनिया जे नीचा प्यार रखते तऽ माटि नहि लागि जेतै? वही तो। आ एते सुंदर गोर नाद के हमर कनिया ये, ओकरा जे माटि लागि जेतै तऽ केना दुन लगतै? हाँ हाँ हाँ, गोर ना धो तऽ ओकरा धो धो कऽ चाट चाट तू धो धो कऽ। बाप रे बाप, ए जी ये गांव घर के लोग सुनते तऽ की कहतै जे क्या दूसरा कल जुगी पैर ही पुतौह बांध घरवा के। नहीं। हम्म? अरे रे बंद करा खेत में सबटा गहूँ गहूँ पड़ल है कन्या। साड़ी पहनू, साड़ी पहनू एकदम मैं खेत नहीं में। पहनने वाली। की कहलिए? मैं नहीं पहनने वाली। नहीं पहनने वाली? नहीं। बाबू हम्म? कथी लए मैं काहे को पहनेगी? रे बाबू तोहर नहीं समझै हो तऽ तू समझी ना, बताही ना ओकरा। बाबू छोड़ ना, हमर कनिया कहै छै कि साड़ी पहिरै छी ना तऽ हम औना जाइ छी साड़ी में, गुफ गुफर लागैत रहैया, ताहिके चलते हम साड़ी में नहीं देख देख जा जा। बाप रे बाप, ससुर के कथी का हाथ हुआ, पकड़ का हुआ? लेलियै? कनिको संस्कार ओया नहीं है, तो माय बाप सीखे मेरे नहीं। पैर में मिट्टी लग गया। आप बसिए, आप बसिए, आपको कौन कहता है उठने के लिए? हम है ना यहाँ पे। रे रे ई लीला बंद करा कि ना बंद करा? नहीं। आय बाप रे, ई कौन कोन से न जाए, ई कौन चल कुचल कोन से न जाए। देखिए चमक गया कि नहीं पैर? आ, आप सही कह रहे थे। चोटो में आप अथी करते हैं। एना नहीं मानती, एना नहीं मानत। चलिए आइए। आई कनिया के बाप के हम फोन कऽ के बजबै छियै आ तकर बाद जे है जे होतै से हम आइए। फैसला करवा लै छियै। आइए घर चलिए। घर कैसे जाएंगे, मिट्टी लग जाएगा ना। आइए ना। एक कपड़ा लाइए ना, यहाँ पर बिछाइए ना, मैं उस पर पैर रख कर जाऊंगी। आबै दे। जाऊंगी उस पर पैर रख बाप के। रे बाप, आ कोन हाँ। कोन लीला आइए। हमरा देखे के भेटै है से नहीं जाए। आइए। कोन कोन लीला? आइए धीरे धीरे आइए। फिर आगे अखने एकरा बाप के हम फोन आइए, करै हम छियै। बिछा देते हैं, आइए। हेलो हेलो, नमस्कार समधी। नमस्कार नमस्कार। देखू अहाँके जेना है तेना अखनी हमरा दरवाजा पर आउ। किया यौ? आउ, अर्जेंटी बात करे के है। अर्जेंटी है? हाँ अर्जेंटी बात, इमरजेंसी है। तऽ बतेबै ना है? नहीं नहीं, अखन फोन फोन पर सबटा बात नहीं बतायल जात। अहाँ जे है जल्दी आउ, आउ आधा घंटा में। ठीक छै, हम आबि रहल छी। ठीक है ठीक, आ रहलै हन। क्या कर थे? आ रहलै हन। बाबू तू कथी ला पिनकै छ एते? कथी कहलही? ए की करना जी है? मेरा पैर दबा दीजिए ना। रे रे ई घर है हमर की अथी है रे? आइ फिल्मी दुनिया के अथी है, प्रोडक्शन हाउस है जे बजा लेलनी तू हीरोइन के कार्टून से। हम्म? हो हीरोइन नहीं है तो पापा जी, मैं आपकी हीरोइन से बहू कम हूँ। लागैया हमर कन्या। समय राम राम, समय समय राम राम। है कथी यहाँ राम राम बाबूजी, करब? बाबूजी, बाबूजी। कथी राम राम करब? अहाँ तऽ हमर नाक कटाबे पर लागल छी, नाक कटाबे पर। कथी नाक पर बाबा जी। कटबै छियौ? देखियौ तऽ, बाबा देखियौ तऽ अहाँके बेटी के छिच्छा बाबूजी। बिछा। पापा जी प्रणाम। ठीक ठीक ई के छिच्छा बिछा? बाबूजी गोर लगै छियै। कनिया मनिया के ई चालि है जे हाफ पैंट पहिर के बौआ एतै घर में, घर में। बम्बई में रहै छलै बच्चे से हमर सार लग। कथी कहलियै? बम्बई में हमर सार रहै छलै तऽ ओतै रहै छलै। कह दीजिए ओतै पापा। रहै छलै? हाँ। ताहि दुआरे ने कपड़ा पहिरै है। उम्हर तऽ फैशने छै आना। बाप रे तऽ बाप, धीरे यौ। धीरे ने छोड़तै गाँव घर। बम्बई में न फैशन छलै, लेकिन ई गाँव घर है मिथिलांचल, तऽ मिथिलांचल के जे पहनावा ओनावा ओहि हिसाब से रहऽ पड़तै अहाँके बेटी के। पापा मुझसे नहीं होता है। ओकरा पेनले नहि होइ छै, ओकरा सीखऽ पड़तै। बाप रे यौ, जहिया कुमार रही अहाँके दरवाजा पर तऽ ठीक छलै, कुर्ता पैंट पहिरै छलै, लेकिन आब जे पुतहु बनि कऽ एलै ककरो घर में तऽ ओतऽ पुतहु के दर्जा आ कपड़ा पहिर रहतै ना। बाबू तऽ पुतहु तऽ बनले है, सेनुर केने है से नहि देखै हाँ छ? वही देखिए, मंगलसूत्र सेनुर है केला ये से है। नहि होइ है। अब मंगलसूत्र भी है ये है, उहे न। पैर में पायल है ये है, बुझिए। हाथ में चूड़ी है ये बुझिए। है, हाथ में घड़ी है ये है, तो कमी किस बात की है? हाँ। आ कपड़ा भी मैंने पहना ही है। सब कुछ हम का लिया आ कपड़ा उघार कऽ के चलबै तऽ आदमी नीक कहत अहाँके? ये आँय? पहरने है से टी शर्ट, उघारे कहाँ छै हमर कन्या? ई गोर गोर जे टांग हम देख रहल छी, चल एहिसँ पहिले हम साला मरि किया नहि गेली से नहि छै। कोन कोन चीज हमरा देखे के भेटैया। कहे की क्यों जी हमर बाबू कितनो बात कहता है ना, मन में दिक्कत नहीं करिएगा। वही की? तो हम आप पर छोड़ रहे हैं। अरे जब श्याम बहु राजी तो कौन करेगा पाजी आय। समझी हम हर की अहाँ के जे है बेटी के नहीं राखब अतः से लऽ जाउ अच्छा नहि हम समझा दै छियै तकर बाद पेनते जेना होइ छै गाँव घरमे तेना करतै हम कनि समझा समझा दियौ समझा दियौ एना नहीं रहे तब अहाँके बचिया के हम ठीक छै ठीक छै, हम बुझि गेली समझा दै छियै हम बेटी जेना गाँव घरमे होइ पापा छै बैठिए आप बैठिए जेना होइ छै गाँव बाहरके फैशन छोड़ऽ पड़तौ गाँव घर वाला धरऽ पड़तौ पापा लेकिन मुझे साड़ी पहनना नहीं आता है ना मैं कैसे साड़ी तब वो तो पहनूं? सीखने पड़ेगा साड़ी पहनती हूँ तो गिर जाती हूँ मैं मुंह कान फूट जाएगा मेरा नक्शा चेंज हो जाएगा तब कैसे आय! मैं तो बदसूरत हो एना जाऊंगी। उघार रहबै यहाँ ससुर के सामने में आय अतऽ के नारी सब जखन जे ससुर भैंसुर के देखे परसे पल्लू कऽ लै है घोघ तानि लै है आ ई देखू तऽ बाप रे बाप ई वैसे- गोरगो टंगरी हमरा देखा रहल छी ई कोन लीला बिल्ला ई कोन छिटा बिछा के भेल बाबू तोहर कहै के मतलब की छ अरे कहे के मतलब ई है कि मिथिलांचल के जे परिवेश है पहनावा ओनावा है से कबल तक पेड़ कर रहतो आ एना नहीं हमरा देखा हमरा ई खराब लगैया का मिथिलांचल के जे कल्चर छै ओहि कल्चर में कल्चर के हिसाब से अतः के महिला साड़ी पहरे है आ ई पहिरतै तऽ नहि ठीक बात आ रहतै। देखते मर्द पुरुष के देखते मात्र पल्लू करे है घोपता नहीं है बाबू हो टी शर्ट आ हाफ पैंट पहिरतै ताहिमे नहि ठीक रहता है कहलियौ ना हंसुआ सरवा बना देबो हंसुआ नहीं दे नहीं देबो तोरा नहीं हाथ। बुझ गेलियै बुझ गेलियै बुझ गेलियै समझाई तू ये जी क्या जी इधर आइए ना मेरे पैर में लग जाएंगे अरे कनी लगने दीजिए ना हम फिर साफ जूता कर देंगे लाइए ना अरे छोड़िए ना जूता क्या? के में आइए ना हम साफ कर देंगे अपना गमछा से क्या कहते हो देखिए क्या? तखन से तो आप ही का हम बात के सपोर्ट करते थे हाँ लेकिन हमारे बाबू कोनो खराब नहीं कहता है मतलब हाँ क्या उसका मतलब हमारे बाबू के का नाम है हम्म। कि अपना गांव घर में जैसे औरत रहती है हाँ वैसे रहना है तुमको पर मुझसे नहीं हो पाता है मैं क्या करूँ कोशिश तो करती हूँ ना मैं देखिए डार्लिंग अरे जो मिथिलांचल के कल्चर है ना वही कल्चर के हिसाब से चलिएगा ना तो नीक लगेगा समझे अरे बाबा मुझसे नहीं हो पाता है क्या करूँ अरे कैसे नहीं होगा आप पहले बदन के झापिए बदन के झापिए हाँ आप जाइए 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 घर में आज साड़ी पहन के आइए चलिए हम मुझसे साड़ी नहीं होगा, पहनना सुनिए। जाकर पेरवा जा दी अंदर में सुनिए ना मुझसे नहीं होगा मैं धीरे धीरे सीख जाऊंगी देखिए। धीरे धीरे करके हमर माइयो सब साड़िए पहनता मैं था समझती हूँ यहाँ के परिभाषा यहाँ का पहरावा वहरावा वैसा ही है तो मैं भी कहाँ कहती हूँ कि ना मैं धीरे धीरे सीख जाऊंगी हाँ ना तो हम सिखा देते हैं ना सिखा देंगे आप ए, चलिए जो ना। ना रे मुंह की तकै छला जा ना घर में जैसा ही पेरवा ना सिखा पापा दे जी, के पहनने से नहीं होगा देखियो चलिए एना ना। नहीं चल एना नहीं चले है मिथिलांचल में बाबू जा ना। मैं कोशिश बाबू। करती हूँ हम पहना दै छियै पहननाइ सिखा दै हाँ, छियै कनिया जा सिखा नहीं होगा ना मुझसे सिखा। अरे डार्लिंग हो अरे जाएगा घर में रह सकै हो नहीं बाबूजी होगा। हाँ हम सिखा दै छियै ठीक कनिया छै। के पापा मुझसे नहीं होगा ऐसा। बाप रे बाप एहन जुग एहन जमाना केहन केहन कपड़ा लोग पहिरैया से नहीं जाए देखलिए देखलिए संस्कार बाबू अपने सब यो एहन एहन कपड़ा सब होइए पहिरे वाला यौ मिथिलांचल के जे कल्चर है जे पहनावा ओनावा है मिथिलांचल के वएह हिसाब से पहना के कपड़ा चाही ई नहि कि जे फैशन के अथीमे यहाँ अथी भऽ जाउ हैं आ कोनो कपड़ा खरीद के पहिर लिअ ई पुतहु पर नहि छऽ जाइ है ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे हमर पुतहु गलती केलक हन से गलती अपने सब नहि करब जाहि कपड़ामे जे है पूरा बदन देखेतै ओ कपड़ा पहिरके कोन फायदा कपड़ा तेहन पहिरू जे जे ढकल रहए साड़ी पहिरू जे ससुर भैंसुरके देखते मात्र जे घोघ तानि लिअ आ कि अहाँ पूरा जे उघार है एहने कपड़ा पहिरबियौ एहन काज भूलो के नहि करब जे फैशनके दुनिआँमे जायब।